से ने नजर आयल हन। कुपातर बेटा तेहन यऽ से नहि कहे, भोरे निकलल हन आ से नहि आयल हन। आ सरबा के हम पढ़ै कारण के कमा कमा के लगबै छी पढ़ै दुआरे, आ से सरबा एखन तक नहि आयल हन। कतऽ चलि गेल हन, नहि चलि आयल। औतै तहन तऽ लाठीमे तेल पिया के रखने छै आ पाती पाती नहि हम ताकि देलहुँ तऽ फेर कथी लए। कखनो तऽ अयबे करतै। भागल रहू ने, कते देर भागल रहै छै आ तब पता अरे चलतै। भागल कतऽ रहतन? भौजी। लौथ ना, हैया हिनकर बेटा छन। आँय कह रे रे, कतऽ गेल छलही? कहाँ गेल छलियै? पढ़ै नामे माथी होइ छ आ फुटानी करे में जादे होइ छै। काका ओकरा से की पूछे छथिन? अरे हम सारा बात बतबै छियन। देखी ने, एयरफोन वाला लेने या ना कान में लगबै वाला। से कहै कान में कमानी लगबै। खटानी कुछो नहीं, अब फुटानी ज्यादा झारे है से। कमाई में अथी लागे छ। आँय? की भेला तोरा? किया खौं जाइ छ? किया ने खोजै रे बाबू? कखन कनी घुमिए फिरिए नहि, हर हमेशा घरे में बैसल रहिया। पढ़ै नामे में की होइ छै? तू कखनो के जब पढ़ै छी। नहि, चौबीसो घंटा लोक पढ़बे करतै नहि? तोरा से हम तंग छी, तते तू परेशानी करै छ से। काका। हाँ। अपन बेटा कुछ समझाबै नहीं छथिन? आँय? की कहू कनिया, हिनकर बेटा ना प्यार मोहब्बत के चक्कर में फंस गेल छन। अरे तोरी के रे, सरबा सैया कहै छो रे। आ ओहो में त की पर जाइत है, देखो के छोरी कोनो कर्म के नहीं छै। बाप रे बाप। चुप कथी, अहाँ चुप रहू या। आँय? पर जाइत से तू कर में रे रे। अहाँ। अखन मोज के पढ़नी नहीं तोरा अइलौ हन। हम सोचने छलू पढ़ लिख के नाम ऊँच कर आ तब शादी विवाह करबौ, आ तू अखन तो पागल भऽ गेली रे प्यार के चक्कर में। काका। हाँ, पागल भऽ गेलियै। काका सुनो तो, ई कुछ समझाबै नहीं छथिन? आँय? हम तऽ समझैत खूब बुझैत हमर समझाबै। बेटा के तऽ नहीं होतन। एकटा बात कहू तऽ, अखन तऽ जे अतबे उम्र में भेल है के, हाँ, अतबे उम्र में कोनो छौरी के लऽ कऽ भागि पड़ा जेतै तऽ कहाँ बकरथिन ई? आँय? बाप रे बाप, तहन तऽ हमरा तऽ मूड़ी झुकि जायत। एहि कारण मोन तऽ होइया एकरा कारण हम मरि जाउ, इएह हमरा ठीक यऽ। हम तऽ की करब तऽ मोन तऽ होइया मारि दे। पोती पोती तोरा तोड़ि दियौ रे। अहाँ खाली मारि खिबै छी हमरा। तोड़ि देबै अहाँ हम। नियम से तऽ घर में बंद कऽ के रखबाक चाही। आब सएह करबौ तोरा, अब निकलो नहीं देबो तोरा घर। गोबा, तोरा हम मारि देबा एक दिन, तोरा मारि देबा हम। देखा देखा। तोरे मारि देबा, ठोठी लगा जाइ लै छी। छै। आ चुप देख रहू। लिहऽ। देखियौ बाप कन्या, रे। देखियौ। तऽ चुप रहू निर्लज्ज। अहाँ तऽ और आगि लगबै लए आबै छी। हमरा हर कहू हमेशा। हाँ, देख तुम तऽ केना बजै हम हम कहै छी तऽ। नीक बात कहै छी तोहर खराब बुझाइ छी तोरा रे। हे चुप तू। हे। तू बेसी बजबा। फेर छोटे देख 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 देख। मारि देबा हम। बाप के लोक मारे है, बाप के मारे है ना कह कह तऽ की रह, कहै घर में रह तू। दैया गे दैया। की कहू घर कन्या? नहि खोलथिन ग, घर नहि खोलथिन। एकरा से हम तंग छी। एगो बात कहै छियन। की कहू ने? हत बेटा के उम्र छै, ऊंच नीच कुछ भऽ जेतन तऽ कहूँ मुँह देखाबै लायक रहथिन? सहिए कहै छियै कन्या, तहन तऽ कतौ भऽ गेल। हम गलत कहै छियन? नहि नहि नहि। आँय? अखन पढ़ा लिखा के उम्र में पढ़ाई लिखाई छोड़ कऽ आई छौरी मौगी के चक्कर में अखने से फंस गेलै। समझाबै नहि छथिन? हम तऽ अपना निगरानी रखथिन हिनकर अपन बेटा ल, दर दुनिया में एगो बेटा छै, बुढ़िया तऽ मरि गेलन। आँय? ओ। कहुना के एकरा समझा बुझा के रखथिन। की कहू कन्या, जहिया ई जन्म भेल कुपातर आ तहिये हमर बुढ़िया मरि गेलै। तेहन भाई खराब दैया दिन जन्म दैया, लेलक। बेचारा बूढ़ बाप केना केना के पोसे पाले हे आ तेकरो बात नहीं मानतै। हम तऽ बस एतबे कहबन, जुग जमाना खराब छै, दिन समय खराब छै, अपन बेटा के सम्हारि के रखथिन ग। ठीक छै कन्या, फेर बाद समझा में ई देबै। नहीं होय कि इहो बेटा से हाथ धो बैठथिन। कह तऽ। बाप रे बाप, एहन ने हम देखलू कुपातर बेटा के। ओकरा हम पढ़ै लए भेजैत रहै छी आ छौरी बाजी करे के चक्कर में रहैया। बाबू। हाँ। खोलला कि नहि खोलला तू? ओते पाती पाती दागि देबौ, खोलबौ तोरा आप रे। नहि खोलबा? नहि। आ फेर कहि दै छी हम तोड़ि देबै केबाड़ के। तोड़ली तऽ तुरंत तोड़ि देबौ आ पानि देबौ तोरा हम। बेर बेचे के हम रहब यहाँ। खोले ला कहै हे छी। तक तक रे, टूटतै रे। खोला तो, खोला। नहि नहि जबी कतौ। आ नहि खोलबा तऽ हम फांसरी लगा के मरि जेबै। हे से नहि लगा रे, से नहि लगा फंसरी रे। तू फंसरी लगा लेबी ने तोरे आता एते कमाइ छौ रे। बाबू, जब तू हमर बात मानै छह तऽ कहलिया बाबू, हम आरतिया छौरी से प्यार करै छियै, ओकरे से बियाह करे ला चाहै छियै, हमरा बियाह करा दे। बाप कल हुआ बे तू ओकरा से हम तो विवाह करा दियौ रे। कोन दिन जाइत छौ नहि छौ से रे? कोनो जाइत रहे ओहिसँ हमरा कोनो हाँ हाँ, तो जादे फुराइ छौ रे। तू हमरा ज्ञान दै छै तू रे आगे के जन्म। तऽ तू नहि करा देबहक ने? नहि नहि करेबो एखन देख तोरा। लिअ, एक नहि एक दिन हम आरतिया के लऽ कऽ भागि जेबै, भागि जेबै तब लैत रहिया बाप के आयल हुआ। सरवा नहि तऽ बाप कल हुआ तू हमर लेमे रे। काटि देबौ जहिया अनले घर में तहिया तऽ रहो कहाँ देबौ तोरा हम। जतऽ लऽ जाइ छै तो लऽ जे तू, तोरा से बिन हाथे हम धुने छी जो।